हम जतेक कहबै का साउसके वीडियो अहाँ सबके देखा रहल छी से अपन मिथिलाके इतिहास छै। इतिहास कहियो पढ़ल जाइ छै, कहियो लिखल जाइ छै। हमर देखबैके उद्देश्य ई अछि जे भी केओ कोनो काज करै छथिन हुनका ई तखने सोचि लेबाक चाही जे ई कहियो ने कहियो उजागर हेबे करतै। तऽ माफ करब, तऽ वएह हमर उद्देश्य अछि। आ पुतोहु भले ही साउस बनि गेलखिन लेकिन ओ जएह भऽ गेलखिन सएह केलखिन, अपनामे बदलाव नहि केलखिन। सब दिन हमसब इएह सुनैत एलियै जे आइ काल्हिके पुतोहु खराब, आइ काल्हिके पुतोहु खराब। भले ही पुतोहु साउस बनि गेलखिन, हुनको साउस वएह कहलखिन, ओहो फेर वएह कहै छथिन। ताहि दुआरे बदलाव बहुत जरूरी छै। तऽ अहाँ सब एहि वीडियोके सङ्गे हमरा जोड़िके नहि देखब, हमरा एको परसेंट एहिमे जोड़िके नहि देखब। हम तऽ बिल्कुल एकर विरोधी छी जे हमरा सब सङ्गे जे भेलै से आबक बेटी पुतोहु सङ्गे नहि हेतै। आओर ई हमरा सबके जमानाके छलैए, अखनो 2-4% हमरा सुनैके भेटैए जे एहन साउस छथिन। तऽ हुनका हम हाथ जोड़िके निवेदन करै छियनि, आग्रह करै छियनि जे ओ सुधार करथि, कियाकि अपने सुख ओ अपने उठाव कऽ रहल छथि, एहिसँ आओर किछु नहि। किया तऽ सामनेवला कहुना ने कहुना अपन रास्ता निकालिए लै छै आओर दुःख होइ छै जे ओ रास्ता रोकै छथिन तिनका। तऽ इएह हमर से मेन उद्देश्य अछि। अहाँसभ ओकरा हँसी मजाकमे अपन लिअ, एन्जॉय करू, सीरियसके कोनो बात नहि छै। अपन मिथिला मैथिली कनि देखऽमे कहियो कालके कनि अलग भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम बना रहल छी। तऽ अहाँसभ